आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। पवित्र बाइबल के क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि देख रहल छी कलीसिया के इतिहास क, जाहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी सँ उद्घृत कऽ कऽ देखैत छी। एकर मतलब भेल कि हमरा लोकनि प्रकाशनक पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब तेसर अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 13 पद धरि देखब। फिलाडोल्फिया के कलीसियाक जागृत कलीसिया छल। दोसर गप में फिलाडोल्फिया के कलीसिया एकटा जागृत कलीसिया छली। शायद एहि बातक आरंभ 19वीं शताब्दी सँ लऽ कऽ कलीसिया के उठावल गेला के विषय में कहल जाइत अछि। यह तऽ ओहि कलीसिया सँ छल जे प्रभुक वचनक साथ घुरि कऽ आबि गेल रहैक। आजुक दुन में, जाहि युग में अहाँ वा हम जीवित छी, प्रगतिशीलवाद अर्थात विश्वासी के कलीसिया में बड किछु नवीन भऽ रहल अछि, जाहि कलीसिया में बहुत लोग परमेश्वरक वचनक दिस घुरि कऽ आबि रहल छथि। किएक तऽ संसार में बहुत तरहक कलीसिया अछि। बहुत कलीसिया तऽ अछि जे खाली धार्मिक अनुष्ठानक ऊपर विश्वास राखैत छथि, मुदा प्रभुक वचनक ऊपर बहुत बेसी जोर नहि दैत छथिन। आजुक युग में बहुत लोग प्रभुक वचनक इच्छा राखैत छथि, ओहि बातक जानऽ चाहैत छथि और तस्वीर एहि बातक फिलाडोल्फिया के कलीसिया में छल। प्रभुक दास कहैत छथिन कि जे हम तऽ फिलाडोल्फिया में गेल छी, आजुक दिन में तरकीक नजरि सँ कोनो बेसी समृद्ध अछि। एकटा बड मनोरम घाटी में अवस्थित अछि। एक अंदर में बड पैघ भूमिक हिस्सा अछि, लगभग 125 से लऽ कऽ 150 मील धरि समुद्री प्रक्षेत्र में ई नगर बसल अछि। घाटी उत्तर से दक्षिण तक अर्थात दक्षिण दिशा में बड चौड़ा अछि और यह एहि बातक गौक्सी नदी के धरि चलि जाइत अछि। ई हरमास नदी के सहायक नदी अछि। नगर के चारू दिस 5टा पहाड़ी के बीच में बनावल गेल रहे। आजुक युग में त ई बड पसरि गेल अछि और ई विचित्र तरसीस नगर अछि। फिलाडेल्फियाक भूकंप के प्रक्षेत्र मानल जाइत अछि। ओहि प्रक्षेत्रक अधिकांश लोक भूकंपक द्वारे नगरी के छोड़ि देने छथि, अर्थात एहिठाम लोक अखन भूकंपक कारणे नहि रहैत छथिन। आर युद्धक सब अर्थात युद्धक सभासद ओहिठाम रहैत रहै। बहुत पैघ अगुआ सब पुरुष सँ आबि कऽ एहिठाम युद्ध करैत छलाह। ओहिठाम जे पूर्व काल में लोग रहैत छलखिन ओ सब मारल गेलाह। एतद आजुक युग में एहिठाम वास्तविक जनसंख्या लोकक बहुत कम छनि, नहि के बराबर छनि। मुदा हँ, एहि नगर में लोक सदा सँ रहैत आयल छथि, एहिमे संदेह नहि, एखनो कुछ लोग रहैत छथिन। ई नगर ग्रीक नगरी के दिशा के जकाँ लागैत अछि आर एहि प्रक्षेत्र में ग्रीक निवासी अपन मानैत छथि। एहि बातक लेल ग्रीक शब्द अछि ब्रोबेरियन। आब जे केओ ग्रीक नहि जानैत छथि ओ ब्रोबेरियन कहबैत छथि। ओहिठाम प्रथम लादिकियाक भका में प्रयोग कयल गेल छलनि, मुदा प्रेरितक काल में दोसर गप में प्रेरितक काल धरि ग्रीक भाषाक बड प्रसार भऽ चुकल रहै। अर्थात ई ग्रीक सभ्यताक बड नीक काल छल। ई वास्तव में छोट ग्रीक प्रक्षेत्र छल बा बनि गेल छल, जेना अहाँ बुझियौक, हम तऽ कहब कि बनि गेल छलैक। ई तऽ किला वाला नगर अछि। अहू में दुश्मन आबि कऽ एहि नगरी के विनष्ट करबाक प्रयास कयने छल, जेना कि भेल। अर्थात हमरा लोकनि देखलहुँ जेना कि इफिसुस आर सेमरिनोक नगरी में ई सब सेहो पैघ किला वाला नगर छलैक। फिलाडेल्फिया तऽ नगर के देश अछि जतऽ किछु कुछ अर्थात जतऽ किछु किछु समुद्र सँ निकसैत रहैत छल। ओहिठामक माट बड उपजाऊ जकाँ अछि आर एहिमे उपजा खूब होइत अछि। एहिठाम बड नीक मनोरम गाछ सब अछि। ओहिठाम फूल सभक बड नाम अछि। ओ कल्पनाक जकाँ छल। ई तऽ अपन रस्सा के काल में मशहूर अछि आर एहि तरहक प्रक्षेत्र सब ठाम अछि आर ई बड संगठनात्मक दृष्टिकोण सँ ओहिठाम बसाओल गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक दिस अहाँक बा हमरा लऽ जाइत अछि। नगरीक नाम बहुत नहि भेलैक आ जेना कि पवित्र बाइबिल में ई बातक प्रासंगिक बताओल गेल अछि, मुदा एहि नगरीक नाम सब ठाम अछि। एहि बातक नाम एहि नगरी के प्रेम कहल जाइत छनि। दोसर गप में ई नगर प्रेम के नगरी के रूप में सेहो जानल जाइत छलैक। हमरा लोकनि जानै छी कि ईस्वी सन 17 में एकटा महान भूकंप आयल रहैक जे एहि नगरी के बर्बाद कऽ देने छलैक आर यह भूकंप सरदीस नगरी के सेहो बर्बाद कऽ देने रहैक और एहि प्रक्षेत्रक बहुत पैघ प्रक्षेत्र हिला देने रहैक। मुदा एहि सबटा नगरी के बसे में बड खर्चा भेल छलैक आ तकरा बादे एहि नगरी सभक बचाओल गेल छलैक। ई तऽ एकटा कलीसिया छल, जेना कि लोग प्रभुक लग में खंडन करबाक लेल शब्द नहि रहनि, कियाक ती कलीसिया प्रभुक दिस फिर गेल रहैक। ई बात बड रुचिकर लागल अछि, अर्थात रुचिकर लागैत अछि। दूटा कलीसियाक लेल जे एखनो अछि आर परमेश्वर एहि दुनू कलीसियाक लेल कोनो खंडनक शब्द प्रयोग नहि कयने छथिन आर ई दुनू स्थान एखनो अछि। एना तऽ कलीसिया आब नहि अछि, गायब भऽ गेल अछि, मुदा फिलाडेल्फियाक संबंध में हम किछु बाजऽ चाहैत छी। पहिल बात, ओहिठाम जे बेनाजोटेनियन कलीसियाक भग्नावशेष अछि और एहि बातक बताओल जाइत अछि कि ओहिठाम मसीहत अर्थात प्रभु यीशु मसीह के मानयवला लोग 12वीं 13वीं शताब्दी काल धरि क्रियाशील छलथि। ओहि प्रक्षेत्रक देखभाल करऽवला लोक जरूर विश्वासी होइता, मुदा हम हुनका सबसँ कथा नहि कऽ सकलहुँ हैं। जाहि दिन में हम ओहिठाम छलहुँ ओ बड गरम दिन छल, मुदा हम हुनका सभक मसीह प्रेम से संबंधित किछु बातक जरूर बतौने छलियनि। ई हमर इच्छा छल कि हुनका मसीह प्रेम के किछु बातक बता दियनि। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़े छी आ देखे छी कि बाइजोटियन कलिसिया के भग्नावशेष ओहिठाम एखनो अछि, मुदा ई ओ खंभा नहि अछि जाहि बातक ओहिठाम पद 12 में लिखल गेल अछि। मुदा बहुत लोग विश्वास करे छै जे ई तऽ वएह अछि, और ओहिठाम जे गाइड लोग सब छथि ओ बताबै छथि आ लोग ओहिठाम जाकऽ अखन आनंद उठाबै छथिन। हम गाइड सँ कहलियनि कि जे हम तऽ धरती के ऊपर पहाड़ी पर जाय चाहे छी, मुदा ओ तऽ चिन्ह नहि अछि जे आदमक दिस इशारा करे छल। मुदा ओहिठाम तऽ टर्की हाउस अछि, अर्थात टर्कीक देशक एकटा कॉफी हाउस अछि बनल अछि जे लोग बैस कऽ ओहिठाम कॉफी पियैत छथि आ आनंद लैत छथि। अर्थात स्थानापन्न पूरा तरह ओहिठामक स्थानक रमणीक लागैत अछि। मुदा जे प्राचीन कालक सबटा वस्तु छल अखन नष्ट प्राय भऽ गेल अछि। मात्र एकटा खम्बा अछि। हमरा लग तऽ ओ तस्वीर छल जे हम ओहि तस्वीर के खींच कऽ आनने छलहुँ हेँ। हम ओहि फोटो के राखने छी। ओहिठाम एहि बातक देख कऽ हम बड़ उत्साहित भेलहुँ कि कोना कऽ ओहिठाम लोक आबि कऽ परमेश्वरक कलिसिया के स्थापना कऽ कऽ प्रभुक गुणानुवाद करै छलखिन। प्रभुक एकटा महान दास अपन यात्रा संस्मरण में अपन गवाही के एहि बातों में बतौने छथि। ओहिठाम रुकि कऽ लोग विशेष कऽ कऽ सरकार मसीह लोकक संगे नीक व्यवहार नहि करै छथिन। फिलाडोल्फिया के तुबा स्थान अछि जतऽ मसीह लोक आर सरसेनक लोक युद्ध करै छलाह, जहन ओहि काल में धर्मयुद्ध होइत छलैक आर 1922 ईस्वी में टर्की और ग्रीस लोक ओहिठाम युद्ध कयने छलाह। ओहिठाम अखन बहुत कम मसीह लोक सब छथि। हम जेना कि ओहि समाद के देखने छलहुँ हेँ, ओ सब बड लुका के रहैत छथिन, किएक तऽ ओ सब बड बुरी तरह सतावल जाइत छथि। फिलाडोल्फिया के कलीसिया 13वीं शताब्दी धरि चलैत रहलैक आर ई कलीसिया के संघर्ष वाला प्रक्षेत्र कहल जाइत अछि। मुदा ई कलीसिया परमेश्वरक वचनक दिस घुरि कऽ आबैत अछि। एतत परमेश्वर एहि कलीसियाक लेल कोनो खंडन करऽ वाला शब्द के नहि कहलनि। एतत कलीसिया बचल रहेक और यह बात प्रगतिशील कलीसिया के मुख्य आधार अछि, अर्थात विश्वासी के कलीसिया के मुख्य आधार अछि बा बनि गेल अछि जे दुख उठाबबात सिखौने छथि। एतद एहि कारणे बाइबिल अध्ययन बड नव बात के लऽ कऽ अनैत अछि आ हमरा लोकनि बड नव नव बात के सीखै छी, किएक तऽ ई अवसर रोज रोज हमरा सभक जिंदगी में नहि आयत। किछु दिनक बाद लागत कि अब किएक नहि भऽ रहल अछि, ई बात किएक बंद भऽ गेल अछि। फिलाडेल्फिया के कलीसिया के दूत के ई लिखियोक जे पवित्र और सत छथि और जे दाऊदक कुंजी राखैत छथि, जिनका खोलक गेलाक केओ बंद नहि कऽ सकैत छथि आ जँ ओ बंद कयतै तऽ केओ खोलि नहि सकैत छथि। आ ओ ई कहै छथिन। हमरा लोकनि एहि बातक प्रकाशनक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 7 पद में देख सकैत छी। स्वर्गदूत एहिठाम मनुखक संवादक छथि, अर्थात कलीसियाक अगुआ और समस्त कलीसिया में परमेश्वरक दिशा निर्देशन कऽ रहल छथि कि परमेश्वर अहाँ सँ प्रेम राखैत छथि। एतद कलीसियाक कोन रीति सँ अपन प्रभुक संगे सन्निहित भऽ कऽ रखबाक अछि तकरा विषय में बताबैत छथि। अब जे पवित्र छथि, अब जे सत्य छथि, अब जिनका लग में दाऊदक चाबी छनि, अब जे दरवाजाक परमेश्वरक खोलैत छथि तकरा केओ बंद नहि कऽ सकैत छथिन, आ जाहि दरवाजाक ओ बंद कऽ दैत छथि तकरा केओ खोलि नहि सकैत छथि। एहि सबटा दर्शन में प्रभु यीशु मसीह के महिमा में क्रिस्ट के दर्शन होइत अछि और हमरा सब महान सहायता के दिस स्वयं के लऽ जाइत छी जे एहि संदर्भ में हमरा सब गोटे के मसीह के अथाह प्रेमक विषय में अभिव्यक्त कऽ दैत अछि। प्रथम अध्याय में हमरा सब एहि सबटा बातक देखलहुँ हेँ जे ओहिठाम याद दिया रहल छथि जे ओ पवित्र छथि, ओ अपन जन्म में पवित्र छथि, ओ अपन मृत्यु में पवित्र छथि आर ओ अखनो आजुक युग में एकटा पिताक पुतक रूप में हमरा सभक महायाचकक रूप में परम पवित्र आ महान छथि। ओ अपन पुरोहितक कार्यालय में ओ अखनो महान आ परम पवित्र छथि। आ जहन मरियमाक आबे के स्वर्गदूत कहलनि, अब जे अहाँक गर्भ में जन्म लेता हा ओ परमेश्वर के पवित्र पुत्र कहोता हा। जहन स्वर्गदूत आबि कऽ माता मरियम सँ कहलनि कि जे अहाँक गर्भ में छथि ओ परम पवित्र पिता के पुत्र छथि। लूका रचित सुसमाचार 1 अध्याय के 35 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी, बताओल गेल अछि। और ओ अपन मृत्यु में पवित्र छलाह। प्रेरितक काज नामक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 27 पद में, किएक तऽ अहाँ हमर प्राण के अधलोक में नहि छोड़ब आ नहि अपन पवित्र जन के सड़ैये देब। ई अपन मृत्यु में पवित्र छलाह और अपन पुनरुत्थान में ओ बड पवित्र छलाह। और ई तऽ बड अद्भुत बात छल जे ओ आजुओ के युग में पवित्र छथि। हमरा सभक लग में एहन एकटा पवित्र महायाचक छथि जे महान महान और अति पवित्र छथि। इब्रानियों पोथी 7 अध्याय तकर 26 पद के जँ अहाँ देखबैक तऽ एहि बातक अहाँ एखनो देख सकैत छी। एतद एने महायाचक हमर योग छलाह जे पवित्र और निष्कपट और निर्मल और पापी सँ अलग जे स्वर्ग सँ ऊंचा कयल गेल होइक। किएक तऽ ओ सत छथि आ जे सत पर चलैत छथि ओ कहियो हुनका नहि छोड़ैत छथिन। प्रभु एहि बातक कहलनि जे इएह कहियो हम एहि बातक पढ़ै छी हमर मन बड हर्षित भऽ जाइए। किएक तऽ लिखल गेल अछि कि जे सत पर चलैत छथि कहियो हुनका प्रभु नहि छोड़तनि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय के 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ कहैत छथि कि बाट सत जिंदगी तऽ हमी छी, हमरा बिनु केओ पिताक लग में नहि जा सकैत छथि। मूसा एहि रोटी के नहि दऽ सकता, अर्थात मूता एहि रोटी के, अर्थात प्रभुक दास मूसा एहि रोटी के नहि दऽ सकैत छथि जाहि रोटी के प्रभु यीशु मसीह मनुख जाति के देलनि। देखियौ कि यूहन्ना रचित सुसमाचार 6 अध्याय 32 पद सँ लऽ कऽ 35 पद में एहि बातक बताओल गेल अछि। तकरा बाद लूकाक रचित सुसमाचार 1 अध्याय के 32 पद आ 33 पद में, तकरा बाद मत्ती रचित सुसमाचार 28 अध्याय तकर 18 पद सँ लऽ कऽ 20 पद में बताबैत अछि जे हम तऽ आराम देबयवला छी, मनुख जाति के संपूर्ण प्रकारक आराम देबाक लेल हम एहि संसार में, एहि जगत में आयल छी। यीशु हुनका सँ कहलनि, हम अहाँ सँ सत सत बाजै छी कि जे मूसा अहाँके ओहि रोटी के जे स्वर्ग सँ नहि देलाह, मुदा हमर पिता अहाँके सतक रोटी स्वर्ग सँ दैत छथि। किएक तऽ परमेश्वरक रोटी तऽ वएह थिकाह जे स्वर्ग सँ उतरि कऽ जगत में अर्थात जिंदगी में दैत छथि। आ तहन ओ हुनका सँ कहलनि, हे प्रभु, ई रोटी हमरा सैत खिन दैत रहू। यीशु हुनका सँ कहलनि, जिंदगी के रोटी तऽ हमी छी, जे हमरा लग में आबैत छथि ओ कहियो भूखल नहि रहता और जे हमरा ऊपर विश्वास करैत छथि ओ कहियो पियासल नहि रहता। यूहन्ना रचित सुसमाचार 6 अध्याय तकर 32 पद सँ लऽ कऽ 35 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। लूका रचित सुसमाचार में एहि बातक बताओल गेल अछि। लूका रचल सुसमाचार 1 अध्याय 32 आ 33 पद का अहाँ कने देख सकलहुँ हैं। ओ महान होता है और ओ परम प्रधानक पूत का होता और प्रभु परमेश्वर हुनक पिता दाऊदक सिंहासनक ऊपर हुनका देतेन और ओ याकूबक घराना पर सदा राज करता और हुनक राजक अंत कहियो नहीं होतिक। ए बातक हमरा लोकनि लूका रचित सुसमाचार 1 अध्याय के 32 आ 33 पद में देखै छी। ओ सहस्राब्दी में दाऊदक सिंहासन पर बैसता है। दाऊद आजुक दिन में तऽ ओ बड़ विनम्र छथि। ओ अपन पिताक दहिना कात में बैसल छथि आर ओ प्रतीक्षा कऽ रहल छथि जे हुनक दुश्मनक काज केनाइ आरंभ करेक। आ ओ तऽ आजुक दिन में छथि जे खोजबीन कऽ रहल छथि आ एहि बातक बन कऽ रहल छथि। ओ हमरा सभक लेल आराम छथि, अर्थात आराम देबयवला छथि। देखियौ मत्ती रचित सुसमाचार 28 अध्याय 18 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह समस्त विश्वासी के बहुत बेसी आराम देबयवला प्रभु छथि। हम अहाँक काजक जानैत छी। देखियौ, हम अहाँक सन्मुख में एकटा द्वार खोलि कऽ राखि देने छी जकरा केओ बंद नहि कऽ सकैत छथि। अहाँक सामर्थ्य तऽ कनके अछि, एहिके बादो अहाँ हमर वचनक पालन कयलहुँ हैं और हमर नामक इनकार नहि कयलहुँ हैं। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई तऽ वएह पद अछि जाहिमे हमरा सब एहि कार्यक्रम के लेल आरंभ में कयने छलहुँ हैं और एहि बातक अर्थ हमरा लेल बहुत अछि, बहुत बहुत गंभीर अछि। फिलाडेल्फिया के कलीसिया सही अर्थ में परमेश्वरक वचनक आदर करैत छल। हमरा सभक युग में एहि तरहक कलीसियाक लेल यह बात करबाक अछि, अर्थात एहि तरहक कलीसिया आजू के वस्तु में आ वास्तव में वास्तविक कलीसिया के प्रतिनिधित्व करैत अछि। वास्तव में ई समस्त कलीसियाक प्रतिनिधित्व कर रहल अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे परमेश्वरक वचनक संगे मेल मिलाप राखैत छथि। प्रभु यीशु मसीह फिलाडेल्फिया के कलीसिया के 7 प्रकारक बातक करबाक आज्ञा देलनि। हम हुनक काजक जानैत छी। प्रभु यीशु मसीह फलक देबाक इच्छा कऽ रहल छथि। ओ विश्वासी के जिंदगी में काज आ आशा राखि रहल छथि, किएक तऽ अहाँ वा हम केओ अपन नीक काजक कारणे विश्वास उद्धार नहि पाइ सकलहुँ हेँ। इफिसियोक पोथी 2 अध्याय तकर 8 पद सँ लऽ कऽ 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहे सँ अहाँक उद्धार भेल अछि, आर ई अहाँक दिस सँ नहि मुदा परमेश्वरक दान अछि, आर नहि कर्मक कारणे, एहन नहि भऽ जाय जे केओ घमंड करैत, किएक तऽ हम हुनक बनबऽ वाला छी आर मसीह यीशु में ओहि नीक काजक लेल सिरजल गेल छी जिनका परमेश्वर हमर कृपाक लेल हमरा करबाक लेल तैयार कयने छथि। इफिसियो पोथी 2 अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। 10 पद के हमरा संगे देखियौ, हम अहाँक लेल पढ़ि रहल छी, किएक तऽ हम हुनक बनावल छी और मसीह यीशु में ओहि नीक काजक लेल सिरजल गेल छी जिनका परमेश्वर हमरा करबाक लेल तैयार कयने छथि। हमरो सभक किछु काज अछि जे प्रभुक लेल करबाक अछि, एतद हमरो सब गोटे के तैयार रहबाक अछि। हमर मित्रवर, जँ अहाँके विश्वास में किछु कमजोरी अछि, जँ अहाँ फल नहि आना पाबै छी, बहुत प्राचीन सब कहै छलाह जे याकूब बहुत प्रार्थना करऽवला मनुख छलखिन। के बजलाह? याकूबक पोथी 2 अध्याय के 18 पद के अहाँ देख सकै छी। मुदा केओ कहै छथि कि हमरा तऽ विश्वास अछि और हम कर्म करै छी, अहाँ अपन विश्वास हमरा कर्मक बिनु तऽ देखैलहुँ हेँ, और हम अपन विश्वास के हम अपन कर्मक द्वारा अहाँके देखायब। याकूबक पोथी 2 अध्याय के 18 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी, अर्थात विश्वास के कर्मक द्वारा इजोत में अनबाक आवश्यकता अछि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत। एहिठाम काज करऽवला आ तकरा बाद व्यवस्थाक अनुसार नहि, मुदा एहिठाम तऽ कार्यक्रम में जे अछि ओ छथि विश्वासक द्वारा काज केनाइ। प्रभुक दास एहिठाम कहै छथि जे मात्र विश्वास मनुखक बचा लैत अछि। एहिठाम प्रभु के एकटा महान दास कहै छथिन कि मात्र विश्वास मनुख के बचा लैत अछि। दोसर बात हमरा लोकनि देखब, ध्यान दियौक, हम एकटा खुजल दरवाजा के हुनका सन्मुख में राखि देने छियनि, और ई तऽ आनंदक दरवाजाक रूप में परिवर्तित भऽ सकैत अछि जँ ओ एहि दरवाजा दऽ कऽ हमरा एहिठाम औता। ई बात एहिठाम पवित्र पोथी के ज्ञानक दिस इशारा करैत अछि। हम तऽ यह विश्वास करै छी कि ई तऽ पवित्र पोथी के ज्ञानक दरवाजा अछि आ तकरा खोलैत अछि। ओ चाहे छथि जे अहाँ एहि द्वारा, अर्थात अहाँ एहि दऽ कऽ जाउ, ओ वचनक गवाही और आदरक लेल दरवाजा के खोलताह। हम तऽ विश्वास करै छी जे ई दुनू संगे संगे जाइत अछि। तेसर, किएक अहाँ कनेक ताकतक लेल धोगैत छी? ध्यान दियौ, पवित्र पोथी के एकटा महान विद्वान कहैत छथि, किएक तऽ अहाँ कनेक ताकतक लेल धोगैत छी। ई एकटा ग्रीक शब्द अछि जतऽ सँ हमरा सभक अंग्रेजी शब्द आयल अछि डायनामाइट, अर्थात पहलू है। ओ कहै छथि कि अहाँक लग में एकटा एहन डायनामाइट प्रभु यीशु मसीह छथि जे अहाँक शक्ति सँ परिपूरित कऽ देताह। ई तऽ विश्वासीक बड विनम्र समूह छल और एहिठाम बड प्रभावित करऽवला बात छल जे लोक सब एहि बातक जानै छलखिन, और यह तऽ छोटका समूह प्रभुक पसंद छनि, किएक तऽ प्रभु चाहे छथि कि भने अहाँ छोटे संख्या में रहू मुदा पूर्ण विश्वासक साथ हुनका संगे बनल रहू। देखियौ पहिल कुरिन्थियोक पोथी 4 अध्याय आ तकर 3 पद के। ओ तऽ एहि बातक प्रतिनिधित्व करबाक लेल विद्यमान छथि। चारिम बात, आर ओ अपन वचनक मानै छथि। जहन ओ वचनक महत्व सँ इनकार करताह आर ई कलीसिया बाइबिलक आधारित पोथी मानैत छल। एकटा 20वीं शताब्दी के धर्मविज्ञानी ओ एहि बातक लऽ कऽ मानैत छथि, किएक तऽ केओ खाली एहन अपने बातक अपने मनक लऽ कऽ स्वयं के उदारवादी घोषित नहि कऽ सकैत छथि जाबे धरि परमेश्वरक वचन एहि बातक अनुमोदन नहि करैत अछि। बाइबिलक आधार नहि मानलाह तहन विश्वास केनाइ फिजूल अछि, बेकार अछि, निरर्थक अछि, किएक तऽ बाइबिल एहि बातक कहैत अछि कि विश्वास अहाँक बचेबा के मूल कारण अछि। पाँचम, आरो हमर नामक इनकार नहि करैत छथि। एकटा दिन मे जहन कलीसिया और वेदी पर सँ लोक यीशु के पूर्णता के नहि मानैत छथि, एहिठाम तऽ विश्वासी के समूह अछि, ओ तऽ एहि बातक मानैत छथि जे परमेश्वरक विधा मे स्वयं के देखौने रहैत। अर्थात बहुत कलीसिया एहि संसार मे एहनो अछि वा एखनो अछि जे प्रभु यीशु मसीह के संपूर्णता के ऊपर विश्वास नहि करैत अछि। फिलाडेल्फिया के कलीसिया बहुत बातक बराबरक नाम मानैत छथि। केओ एहि कलीसिया के सेवकाई के कलीसिया कहैत छथि। देखियौ, हम शैतानक ओहि सब वाला के अहाँक बस में कऽ देब जे यहूदी बनि बैसलाह मुदा छथि ने आ झूठ बाजैत छथि। देखियौ, हम एहन करब जे ओ आबि कऽ अहाँक पैर पर खसताह और ई जानि जेताह जे हम अहाँ सँ प्रेम राखलहुँ हैं। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। परमेश्वर दूध के दूध आ पानि के पानि कऽ देताह, एहि बातक एहिठाम स्पष्टताक साथ बाजल गेल अछि। आब जे बात बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन आ मनन करब। हमरा विदा दिअ, विदा होय के काल भेल। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।